सुनलियै ने तऽ हमरो बड़ा तकलीफ। आब की करबै, आइ काल्हिके बच्चाके बात बुझले, अहूँके बचबाके कनि ठीक व्यवहार जकाँ नहि लागल। पंडीजी, आब जे बीत गेलै से बीत गेलै, ओ बात सबके याद कऽ कऽ कोन फायदा? आब आगाके किछो सोचऽ पड़तै, बुझलियै ने? आब ओहि बात सबके छोड़ू। हँ, ओ जे बीत गेलै से तऽ बीत गेलै, तऽ उएह बात हम कहै एलहुँ हेँ, तऽ आगाके रास्ता तऽ निकालऽ पड़तै ने। हाँ। आँय? तो हम अहाँ यदि बेटाके बियाह करबै तऽ लड़की तऽ एक पर एक सब छै, कोनो एकेटा लड़की है गाँवमे हैं, आओर गाँवमे छै ने, करेबै तऽ हम बातके आगाँ बढ़ाबी। कथी बियाह है? हमरा कोनो बियाह नहि करैके छै। अहे पंडित जी, अहाँ जे पूरे गाममे फिरकी लगेने फिरै छियै, हमर घरमे फिरकी नहि लगाबू। आ बियाह करवाबैके एतेक शौक यऽ तऽ अहीं बियाह करि। हम केना कऽ लिअ? हम केटा बियाह करू? ए, विवाह करैके जरूरी अहाँके, हमरा नहि। रे, तू केला एना पंडित जी से बात करै छी? हम तऽ बात कहिए रहल छी। हाँ, बाते ओहन करै छै। केहन बात करी ने? तू नीकसँ खाइ छे ने, कोनो काम करै छे ने, तोरा हम देखै छी कोनो कथूमे मन लगैत। तऽ आब बियाह शादी नहि करबै तऽ की करबै? आब ओकरो तऽ बियाह भइए रहल छै, तऽ तू अपन जीवन कला बर्बाद करै छै। बुझियौ। हाँ। से अहाँ देखियौ। बियाह शादी कर ले आ घर में आराम से रहिए, बुझलिए? आ दोसर के चिंता फिक्र छोड़ दे। माँ, हम कतऽ भागल जाइ छियै जे तू बियाहके लेल एतेक पाछा पड़ल छी? तू भगवे कतऽ? आब तू बड़ मनमानी कैले, आब तोहर मनमानी नहीं चलऽ वाला छौ, से बुझलिए ना? आ बियाह शादी कर ले आ घर में हाथ गोड़ समेट कऽ बैठ, बुझलिए? तोरा सबके जे करे के छै कर, हम तोरा सबसे नहीं सकब। ई तोरा कथी बुझाइ हो? तोरा मनमानी हम करऽ देबौ? बौआ कहने लड़ू नहीं बिकाई, तोरा तऽ हम बियाह कराइए के छोड़बो बार। अब छोड़ू ने बात रे, धिया पुता के मानसिक विकास नहीं भेलै आ ताजा ताजा घाव छै, जाधरि घावमे मलहम लगाबऽ वाली नहि हेतै ता धरि एकर घाव नहि भरतै। ठीके कहै छी। है कि नहि? आ जखने चलि एलै कोनो तऽ रसे रसे सब बिसरि जेतै हैं। जी जी, तऽ अपने के अगर नजर में कोनो लड़की होय बढ़िया तऽ हमरा खबर कर अरे, एक से एक लड़की सब, एक से एक सुनर सब। ठीक छै पंडित जी, हम विचार करै छी। अखन हम चली तऽ? जी पंडित जी। की भेल पंडित जी? नहि, कहलियै जे की किछु बात छै? अरे नहि, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अखन किछु भेले नहि तऽ दान दक्षिणाके बात की करियै हम? अच्छा, जा, बादमे देखल जेतै। हाँ, ई ले। जाओ जाओ, बड़ा जल्दी में छी, केम्हर चललियै? कहली पंडीजी, एनी कतऽ आयल रहली? आ हम तऽ पुरहित पंडित अहिना जजमेनका पर आबैत जाइत रहै छी। एहि आंगनमे एकटा पीड़ित आत्मा है, कहलियै जे ओकरा शादी बियाह करा के कहुना के उद्धार कऽ दैतियै, ओहि दुआरे आयल छलहुँ हेँ। ए आ पंडीजी, कहलियै हमरा भूलि गेलियै? आँय, अहाँके बड़ा जल्दी बुझाइए अहाँके, लेकिन चिंता नहि करू, जोगाड़ लगबै छी, कोनो ने कोनो जोगाड़ अवश्य लागि जेतै। पंडीजी, उ नहि कहलियै, हमर हाथ देखने रहली से? अहाँके हाथ देखने रहे? कहिया देखने रही? अहाँ कहने नहि रहियै? अहाँके हम हाथ देखने रही? हाँ। ये फेर देख दिया। अहाँ अच्छा। कहियो नहि कहब। हाँ, कह दे। अच्छा अच्छा, ओहि ढेंग पर? हाँ हाँ, ओहि मन पड़ि गेल, मन पड़ि गेल। हाँ, मन तऽ पड़ि देखियौ गेल। ने पंडीजी। लिखल हवा तऽ मिटा गेल बुझाइए। कहली पंडीजी, ई ब अक्षर से कहने रहली। ब अक्षर? हाँ। माने ब में तऽ बहुत बजे बबलू। नहीं नहीं, बादल कहली। ये बादल? हाँ। धत तेरी के, बगल में छोड़ा, नगर में ढिढोरा। कहू आइ अहाँ संगे में छी, बेकारे हम एते बौआइ छी। एना करू। कथी? हम कोनो जोगाड़ लगाबै छी हैं। हमर ओकर ई होतै ना मेल? हेतै किया नहि, हम छी ने। देखियौ आब हमरा बौआ नहि पड़त। सच्चे कहै छी पंडित? हाँ, अहाँ तैयार छी? हाँ हाँ। आँय? हाँ। आ जीबू जीबू जीबू। यहाँ तऽ अबे तऽ अथी आब एखन हम जाइ छी तऽ दान दक्षिणाके बात करू। पंडित जी जय देखै छी तऽ अहाँ दान दक्षिणा कर दै छी, कहाँ है से दो? अहाँ खाली रहै छी तऽ केना हमर काम हेतै आ अहाँके काम केना हैत? ने भरल पुरल चलू ने कनि। हैं, दक्षिणा नहि देबै तऽ केना हेतै से कहू। तब नहि ही तऽ कतऽ से दू? अहाँ दक्षिणा देब तखन ने हमरा मोन लागत, तऽ हम फिफियायल घुरब। हैं, तखन ने जोर लगेबै तऽ बियाह हैत। आ तऽ जाउ जाउ, अहाँ ताबत घावमे मलहम लगाउ। हैं। चलू पंडित जी, हम जाइ छी के। हाँ, तऽ जाउ ने, जाउ जाउ, हमहूँ जाइ छी। हैं। हाँ, होती जा। पायल तऽ भऽ गेलै, कानून के भऽ गेलै, नाको के भऽ गेलै, तऽ मोथे छै। अच्छा ठीक छै, ओ चीज तऽ नाना गुड़िया वाला तऽ भए गेलै, आ लड़का के कोट पेंट के कपड़ा खरीदबऽ पड़तै कि नहि? अरे उ सब भऽ गेल हे। हमर कह के मतलब ई है कि कनि देखो, हम तऽ भाबै छी ने पुष्पा से एक बेर पुछियो ने जे ओकरो फरमाइश के कोनो कहना है या कोनो कपड़ा है तऽ ओहो लेल जेतै ने। होते। पुष्पा यो बौआ, कनिका बाहर आओ। ये ले, पूछू। बौआ, ई लिस्ट देख लह, अगर तोरो पसंद के कोनो चीज है, कोनो गाना है तऽ कह, तोरो लेल बनबऽ जेतै। सब चीज तऽ तू और अपने मर्जी से करै छह, तभी हमर से केला पूछै छह? बौआ, शादी विवाह में सबके अपन अपन इच्छा हो कि हम अपना शादी में इली इली, तहिना तोरो इच्छा होता ना कि भैया के हम कही, भाभी के कही जे ई चीज हमरा चाही, तऽ जे तोरा इच्छा से बोल उ चीज हम आनि के देब। हमर से अभी कथी पूछै छह? तोरो और के मिल के तऽ सब डिसीजन लइए लेलह। शादी फिक्स कर लह तैयो नहीं पूछलह, छेका कर लह तभी तो नहीं तोरो और पूछलह, बादल के वेना के मारलह कि हमरा पर विश्वास नहीं चला, हम भागल जाइ छलियै। देख, हम अपन मान प्रतिष्ठा के लेल ओतबे नहीं, ओहू से बेसी हम कुछ कर सकै छी। बार बार तू वही गप के चर्चा कर छी। तोरा जे ले के उससे बात बात बाकी हमरा संग ओते बात नहीं कर। सब चीज तऽ तोरो और अपनी मर्जी से करै छह, तऽ हमर से कैला पूछै छह? हमरा ई शादी विवाह में कोनो मतलब नहीं, तोरो और के जे मर्जी आबै छह से करो। अब तो तोर शादी रही ना दूल्हा, तो कल उदास थी, खुश रह जाए ना। शादी टाइम उदास नहीं रही। अन्दाज चेहरा नहि नीक लागै छै। हँसि दे कनी। एक्शन। बादल के ओहन के मारल हँ। बछर माने बादल। देखिए आय नगर में छोड़ा जा जा। नहि ई कहि। छेका फिक्स कर लह तैयो नहीं पूछल। बादल के ओहन के मारलक। बादल।